जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके एखन स्वागत कऽ रहल छी ई होम्स पैनोरमा पूर्णियासँ। और हमरा पाछाँमे जे छै से एकटा भव्य यज्ञ मंडप अपने लोकनिके देखना जाइत हैत। और एहिठाम जे छै से श्री श्री 1008 श्री शिव शक्ति महायज्ञ सह श्रीमद् भगवत गीताके जे छै से एकटा ज्ञान यज्ञ भऽ रहल छै, जाहिमे एखन आइ यज्ञक दोसर दिन छै। आओर दोसर दिन जे छै से एहिठाम चारू तरफ अहाँके 4टा द्वार बनायल गेल छै, जाहिमे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आओर अथर्ववेद आओर 5टा एहिठाम हवन कुण्ड छै। आओर चारू कात जे छै से पंडित लोकनि अहाँके वेदक ध्वनिसँ जे छै से मंत्रोच्चार कऽ रहल छथि आओर एहिठाम हवनके कार्यक्रम चलि रहल छै। आओर सबसँ खास बात ई रहलै जे एहि यज्ञके जे प्रधान कुण्ड छै वा जे कोनो कुण्ड छै, ताहिमे जे अग्नि प्रज्वलित करबाक जे क्रिया छलैए ओ कोनो सलाइसँ नहि छलै। अपना सभक सनातनमे घर्षण विधि छै एकटा, आओर जाहि विधिसँ जे छै से एहिठुनका यज्ञके जे यज्ञ कुण्ड छै, हवन कुण्ड छै, तकरा प्रज्वलित कयल गेलै। आओर लगातार जे छै से एहिठाम देख सकै छी, हम सहयोगी कहबनि जे देखाबैत जे मुख्य जे जजमान छथि संजीव मिश्र, जे एहि संस्थानके प्रबन्ध निदेशक सेहो छथि, सपत्नी एहिठाम बैसल छथि। आओर जतेक कुण्ड छै ओहि कुण्ड पर जे छै से केओ नहि केओ गोटे ओहिठाम बैसल छथि जे सपत्नी छथि। आओर ओहिठाम आचार्य जी लोकनि वेदक पाठसँ विभिन्न तरहक जे छै से वेदके ऋचा आओर जे हवन छै इत्यादि इत्यादि जे छै से एहिठाम करायल जा रहल छै। तऽ कुल मिलाकऽ एकटा जे छै से भव्य आयोजन छै। आओर जे आयोजनमे निश्चित रूपसँ जे छै से ई सनातनमे जे यज्ञ छै, ओहि यज्ञके की महत्व छै, ओहि साकल्य जे एकटा यज्ञमे हमरा सब दै छियै, साकल्यके विषयमे हम राजीव जीके कहबनि कि देखाबथि जे सभक आगाँमे साकल्य राखल छनि, जाहिसँ हवन होइत छै। आओर ई टेस्टेड छै साइंटिफिकली, अगर एकरा देखबै तऽ ई साइंसो मानि रहल छै जे हवन कुण्डमे सँ निकलल जे धुआँ छै ओ ऑक्सीजन प्रोड्यूस करै छै। तऽ कुल मिला कऽ एकमात्र धुआँ छै जे ऑक्सीजन ऑक्सीजन प्रोड्यूस करैत छै, नहि तऽ जतेक कोनो धुआँ छै ओ कार्बन डाइऑक्साइड छोड़ै छै। लेकिन यज्ञके हवन कुण्डसँ जे कोनो धुआँ निकलैत छै, जाहिमे जे साकल्यमे हमरा सब जौ, अरबा चाउर, तिल इत्यादि इत्यादिके जे छै से प्रयोग करैत छी, घी, सरड़, धूमन, ओहिमे बहुत रास चीज सब देल जाइ छै। तऽ ई एकटा टेस्टेड छै। आओर विभिन्न तरहक लकड़ी जे छै से ओहिमे हमरा सब आम, बेल, ओहिके बाद चिड़चिड़ी, जे बहुत रास जे छै एहिमे शनि तऽ पाखरि, पीपर, तऽ ई तमाम तरहक जे छै से लकड़ीके समावेश कऽ कऽ जे छै से हमरा सब ई यज्ञ करैत छी। हरि ओम मा आकृष्णेन रजसा वर्धमानो निवेशयन्नमृतन्मृत्यञ्च हिरण्येन सविता रथेन देवो जाति भुवनानि पश्यन्न स्वाहा। ॐ इमं देवा असपदगुं सुहृद्वं महते छत्राय महते ज्येष्ठ्याय महते ज्ञानरायायेन्द्रसेन्द्रियाय इममंशे विषयो मे राजा सोमोऽस्माकं ब्राह्मणानाथुं राजा चन्द्रमसि स्वाहा। ॐ अग्निमूर्धा दिवः ककुत्पतिः पृथिव्या अयं मा अपागुणेतागुंसिज। ॐ भौमाय स्वाहा। ॐ उद्बुद्धि स्वाग्ने प्रतिजाग्रहि त्वमिष्ठापूर्ते सदत्ते अभितर्स्मिन्न विश्वे यजमानश्च सीदत स्वाहा। ॐ बृहस्पते अति अदर्यो अरहाद्युमद्विभाति क्रतुमज्जनेकु यद्विजयक्षवशरित प्रजा शततस्मासु द्रविणं देहि चित्रम्। ॐ बृहस्पतये स्वाहा। ॐ अन्नात् परिश्रुतो रसं ब्रह्मणा विक्षित्रं पयः सोमं प्रजापतिः सत्यमिन्द्रियं विपानगुं शुक्रमन्धसेन्द्रियमिदं पयोमृतं मधुः। ॐ मा शुक्राय स्वाहा। 7 दिवसीय जे यज्ञ छै तकर एकटा भव्य छटा अहाँके एहिठाम देखना जा रहल छै ई होम्स पेनोरमामे। आओर लगातार जे छै से पंडित लोकनि, विद्वान लोकनि जे छै से एहिठाम विभिन्न तरहक पाठ जे छै, चाहे ओ गीता गीता वाचन जे गुप्तेश्वर जी कऽ रहल छथि, गुप्तेश्वर पाण्डे जी, तकरा सङ्गे जे छै से दुर्गा सप्तशतीसँ सेहो जे छै से एहिठाम पाठ कयल जा रहल छै। दिनमे आरती, रातिमे आरती। तऽ कुल मिलाकऽ जे छै से एकटा भव्य आयोजन छै। आओर ओहि आयोजनमे निश्चित रूपसँ दूर दूरके एहि क्षेत्रके आसपास आसपासके जे पूर्णियाके के जब मध्य मानि लेल जाय तऽ एकरा आसपास 13-14 टा जिला छै आओर ओहि जिलाके जे समस्त लोकसभ छथि हुनका सभसँ जे सनातनमे विश्वास रखै छथि, जे हिन्दू धर्मावलम्बी सब छथि, हुनका सभसँ विशेष आग्रह जे एहि क्षेत्रमे अगर अपने सब छी, नजदीक जँ छी, तऽ निश्चित रूपसँ जे छै से एहि यज्ञमे अपन उपस्थिति दियै, एहि यज्ञमे अपन सदेह जे छै से सहभागिता दियै। कारण हमरा लगैत अछि जे खास कऽ एहि क्षेत्रमे एहि एहन तरहक यज्ञक जे छै से ई पहिल आयोजन भऽ सकैत छै। तऽ कुल मिलाकऽ जे छै से एकटा भव्य आयोजन जे ई होम्स पैनोरमा छै तकरा कैंपसमे एहिठाम चलि रहल छै। एहि यज्ञक जे वैभव छै निश्चित रूपसँ जे छै से हमरा एकटा उत्कृष्ट जे छै से एहिठाम वैभव एकटा छटा जे छै से देखना देखना जा रहल अछि। तऽ हम कोशिश करैत छी जे संजीव जीसँ हम दू शब्द बात करियनि, कारण एहि यज्ञके पाछाँ की महत्व छै। हमरा सङ्गे संजीव जी छथि जे बैसल छथि एहिठाम यज्ञ मण्डप पर हवनमे। की उद्देश्य छलै एहि यज्ञ करबाक? यज्ञके उद्देश्य बहुत दिनसँ यज्ञ नहि भेल रहै कोशी सीमांचलमे, आओर हमरा सब जेना देखलियै ऋषि मुनि आओर पूर्वजके कि हर 2 साल 3 साल पर यज्ञ होना चाही विश्व शान्तिके लेल, समाज शान्तिके लेल, सनातन धर्मके लेल। वएह हमर मनमे विचार आयल, चूँकि दादा कहैत रहथिन हमर कि यज्ञसँ सिर्फ घरके, अपन परिवारके, अपन समाजके नहि, विश्व शान्ति होइ छै। तऽ ओहि विश्व शान्ति, चूँकि कोरोना महामारी आबैवला रहै, तऽ हमर सबके दिमागमे रहै कि नहि, ई यज्ञ होना चाही। मिथिलाञ्चलमे यज्ञके बहुत बेसी महत्व छै आओर यज्ञ होना चाही, ओकर लेल हम यज्ञ कऽ रहल छी। लगातार जे छै से एखन हवनके कार्यक्रममे छथि, हिनकासँ बेसी बातचीत नहि करबनि, अपने पूजा करी। तऽ कुल मिलाकऽ जे छै से एकटा भव्य आयोजन छै आओर एहि आयोजनमे जे छै से अपने सब जे छै से अपन उपस्थिति दियौ। जब चाहो इस मुद्रा से मेरा आवाहन करोगे, एकांत में रहोगे, मैं उपस्थित हो जाऊंगा। ये घटना का मैं खुद गवाह हूं। उसके बाद मेरी इतनी आस्था हो गई कि क्या विज्ञान है हमारे सनातन धर्म में, ये पूरी तरह से वैज्ञानिक है। देवता का अस्तित्व है और उसे देखा जा सकता है, इन नंगी आंखों से देखा जा सकता है। जो लोग कहते हैं भगवान को अनुभव होता है, अनुभूति में आते हैं, सपने में आते हैं, अनुभूति और सपने में नहीं आते हैं, आते होंगे लेकिन प्रत्यक्ष भी आते हैं महाराज। शास्त्र कहते हैं, हमें भरोसा नहीं होता था, लेकिन ये घटना जब से घटी हमको दृढ़ विश्वास हो गया कि अगर किसी देवता का दर्शन संभव है तो चित्त शुद्धि हो जाएगी, हमारी भावना वैसी हो जाएगी, तो किसी दिन भगवान का भी दर्शन संभव है। जैसे देवता का दर्शन है वैसे भगवान का भी दर्शन। तो हजारों लाखों लोगों को हुए हैं महाराज दर्शन, ऐसा नहीं कि नहीं हुआ है, कलयुग में हुआ है, आज भी करने वाले करते हैं महाराज। एक और मैं अपनी बात बता देता हूं आपको। एक और ऐसे व्यक्ति को मैं जानता हूं जो मेरे रिश्ते में भाई लगे हैं। उनको हनुमान जी का मंत्र किसी ने बता दिया, अब मत पूछना किसने बता दिया, और हनुमान जी की वो आराधना करने लगे। एकदम सरल गांव में रहने वाले आदमी हैं, 10वीं कक्षा पास है, रोज संध्या गायत्री करते हैं। एक दिन सपने में उनको हनुमान जी के दर्शन हुए, प्रत्यक्ष नहीं, एक दिन सपने में हनुमान जी के दर्शन हुए और सपने ही में हनुमान जी ने उनको जगाया, उठो, और उठ गए। वो सोए हैं लेकिन सपने ही में देख रहे हैं हनुमान जी ने उनको जगाया। इन्होंने प्रणाम किया तो हनुमान जी ने कहा सुनो, आओ मेरे पीछे आओ। बगल में ले गए, उन्हीं के घर के बाहर एक पौधा था। कहा इस पौधे को देख रहे हो? जी हाँ महाराज। ये तुम्हारे ही घर में लगा हुआ है। हाँ महाराज। तो कल तुम इस पौधे को देख करके पहचान जाओगे? तो जी महाराज। बोले इस पौधे के पत्ते को तोड़ करके और कपड़े में किसी भी व्यक्ति को तुम हाथ में बांध दोगे तो किसी प्रकार का बुखार उसके पास हो, वो तुरंत ठीक हो जाए। इनकी आंख खुल गई। फिर सपना है, भूल गए। 1 वर्ष के बाद गांव में एक छोटी बच्ची को 6 महीना से बुखार छोड़ ही नहीं रहा था, बहुत जगह इलाज हो रहा था। एहि यज्ञके जे वैभव छै ओ जेना जेना दिन बढ़तै, जेना जेना यज्ञके अपडेट हेतै, तेना तेना जे छै से एहिठुनका स्थितिके लऽ कऽ, एहिठुनका जे छटा छै तकरा लऽ कऽ हमरा सब अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा और कमल मोहन ठाकुर के संग हम ललित नारायण झा, ई होम्स पैनोरमा, पूर्णिया।